ओहिना रहबा, कोई खियनहार नहीं छो हमरा अलावा, बुझली? मैं हमर खाली हमरा पर लगल है जे दूध सुरकै जे सब। एकटा बात हम कह दै छी, हम जे एबरी अभी पंजाब जेबै तऽ तोरो जे छै से दूध सूखि जेतौ आ हमरा माइयो के चारि फरी बंद भए जेतै। आ एकटा जे मुसंडा छोड़ा जे छाली आ रोटी से बगैर भीतरी नहि जाइ छै, अलकतरा खाय पड़तै ओकरो। अखनी से गुंडा देलियै तखनी से हांडी छै लड़े मे, कोइ लए जेतै जा। रुकि जो, अरे खोल ने, ओए ने जावा। रामलाल छो तावा तोरा पोस्ट। रामलाल जहाँ गेलो कनिया, हमर कनिया चलि आबै ने, आ जहाँ एक दूटा धिया पुता भए गेलै, हम एहि घरमे रहबै, हम एहि घरमे रहबै से बुझै छी तू? तहूँ जे बड़ा दुलार मलार करै छी हमरा दिसन नहि कर। मुँह नहि जाओ, खेल नहि जाओ, भुकड़ै छी। मोन कहैत रहैए छोड़ि दियौ सबटा, मोन हारि जाइए हमरा। अखनी तक मतलब जर नहि आनली? तऽ की करबै, मरि जेबै हमे? आँय, बर्तन मललियै, कुल्हा निपलियै, पानि लबलियै, आब ने पजारबै। भुखले जेबै बाजार? अथी देरिये से जेबै तऽ की भए गेलै? देरिये से टाइम। तो भनसा करे वाला नहि छी तू। हम भनसा करि देबो। बेटाके बियाह कर लिया, आनि लेती पुतोह से नहि तऽ नियम कानून देखबैत रहै छी। दुरागमन हेतै की की हेतै तहन ओ केना कऽ जेतै से कह तऽ पहिने। दिन भेल छै? दिन भेल छै, दिन हेतै तबे हेतै। खाइए टा से संघर्ष रहै छै एकरा, आओर कोनो चीज से मतलब ले तऽ बूढ़मे हाथ झड़का, अपन नीक लागै छौ तऽ करैत रह। हम चललियौ बाजार। बाजार जरी होइ छै, खा लिअ तऽ। नहि आब हमरा हेतौ। मगर बाजारे छियै रे और पहिला मे एक गिलास पी लै छियौ। कथी लए पानि हरबै छी ओहिटा कुल्हाड़ा? पानि पी। तोहि निबी। तू निपै से तऽ आबै छै ससबैये ला। नहीं भेलै में आ गया? नहि भेलै भनसा, कनिये काम रहै छै। 4 बजे से खड़े जाम गे का घर बाहर कुटी सानी दुनियादारी आ कतऽ से बुलि के एलियै यऽ। आ देखै छी जेना अथी रहल कनिया घर देखिया मेजबान। तऽ हम की करबै? ए गे का बाहर करे वाला घर करे वाला तू नहीं छी? एक कुटी लाइट कुटी लगबे वाला नहीं छी? आइ भोर से हमरा लड़ल नहि होइए, तब कोहरि मोहरि के हम सभटा काम करै छी घुसै घुसै कऽ। ई सब हमर दुख नहि बुझै छै। अरे लोग मरि जेतै करैत करैत। दुख नहि बुझै छी। बेटाके बियाह करली आ पुतोहके राखि देने छी, एक साल पुतोह तब एतौ। तऽ ओकर दुरागमन भेल छै जे जेतै ओ दुआरि पर। अब भनसा करि कऽ देबौ, गायके हमही देबौ सब चीज। नहि, तू अथी छै, कहलकै की जे जल्दी करना मैं आगे तब तो भात आ बैगन के चटनी हमरा लग खिला दी। खिया दही, खेतै। एना करब भैया, जा ससुरारि, बुझल? दुर्गामन भरोसा नहि रह। माइयो नहि सकै छै खाना ताना बनबै लए, जहिना मन होइ छै तहिना बना दै छै। आ हम जेबै, हमर दिन भेल छै। लोक की कहतै ओ जेतै तऽ? मायके बात पर नहि रह तू। आइए निकलि जा, आबै छियै हम और बाजार बियाह से। भेल छौ जे तू बुझबी बियाह करने छी? हमर बियाह हेतै आइ हेतै काल्हि भने हम लए कऽ चलि एबै। तोरा नहि हेतै ओ नहि लगा देबौ ओहिठाम बनकी ससुरारिमे। एक साल तक दुरागमन हेतै आ दिन हेतै। हे ई छोड़ा किछो बुझै छै कि नहि माय गे? सच, ओ केना कऽ जेतै? लोक की कहतै? मारि कऽ फेंक देतै दादा। कहि दऽ बिन ससुरा देलक, बिन दुरागमन के कहि ने जाय ला। फेर बनबै छी खाय लए तऽ किया बाप बाप करै छी? तऽ जो ने तोही विदा के गान के ना। आ तोही चलि जेबी तऽ की हेतै? हम जो विदा करै लए। हैं जइयो से कह ने तऽ हम अखने चलि जाइ छी नहि जेबै काम ताम पर जा नहीं मागे दिन जे नहि भेल छै आ दिन नहि भेल छै तऽ एतऽ भीन होइ छै आदमी आ तू दिन करै छी कनिया एते कह दऽ भोरे भोरे खाना पका कऽ देते चाय बना कऽ देते पाँच तेल लऽ कऽ जाइत देते तकर बाद जे छै से संगे संग काम करते कते नीक लगतै माय गे अरे वाह। हम तऽ अपना मरै छी भनसो तऽ कम से कम करितियै अंगना घर हे रे बौआ रे हँ जो देखबै जाइ चाबी तऽ विदाइ कए दै छौ कि नहि ओना तऽ दिन नहि भेल छै कते दिन भेल छै जा देबऽ से कहत दुरागमन भए जेतै जेबै भैया बुझलह कते कतऽ एलियै कहबै एहने एहि गाममे आयल रहियै टोल पर कनि काम रहै ऑफिसेके आ चलि जेबै भौजीसँ पुछियो लेबै आ ओकर चुपेचाप ओकर बाबुओसँ पूछि लेबै एना एना बात छै जाय दियौ की कहै छै आ जा देलकै लए कऽ चलि आइयो नहि जा देलकै तैयो लए कऽ चलि आइयो जबरदस्ती लए कऽ चलि जेबै। जाइ छै जेबह जो ने ले जेबो माय हे लेकिन हमरा एक बेर फोन पर गप करा दिया नहि देखै छी हेबे डूबि गेलै सोचमे सोच में एबै अरे हमरा एक बेर कनिया से गप करा दिया हेतै करा देबो तोरा कनिया अरे बाप रे बाप ओहि दुआरे बौआ रे कनिए दू डिब्बा बिस्कुट आर लए लिअ ओकरा अथी जे हमरा सार आरू छै कनिए मनिए अखन तऽ कते सुरता छै तऽ ओ ठीके तऽ कहै छै साग कथी आ पुता लए लए लिअ अच्छा छुछा हाथ छै तऽ हेरो कथी आनो पाइटा भार कए देतियो कोइ बूढ़ सूढ़ जैतियै दिन देखतियै तब ने नीक दिन के विदाई कए देतियै अगाड़ी पछाड़ी भार नहि छै क्या भैया जेतै ने भौजी संगे ससुरारि तऽ लए कऽ जेतै ने भैया हाँ भैया जो ने रे हमरा लेकिन एक बेर फोन में बात करा दियो हेतै करा देबो विदाई करबै हमरा फोन करा दियौ। हम चलि जेबो ओन्हे से ओन्हे रे हाँ एक बेर हमरा गप करा दियो कनिया से हेतै बा कनिया के कते सुविधा छै ने ए, कर न भानसा रहने के लिए आने ले देखी ने की करे छै हम देखै छौ क्या मालका बाप रे बाप बुझै छौ ई बकलेला लोग ने कहै छै बकलेल छै तऽ एक नम्बर के तेज छै उ तेजगर के है ने मौगिया बा नहि तऽ दुनिया भरि के मौगिया बा हमरा लाजो भए गेल छोड़ा गेलै तऽ फोन कए दिअ लोगो ने सुन है लोग की कहत हमरा बेटाके बोल दे डरै छै आ माय दिन करेबे ने कर छै नहि कहतै मौगिया बा सब सेटबा वही बेर कहलियै बुढ़बाके दिन करा ले हमरा जान के पड़ल पा से नहि केलकै बाजार खसुआ से हमरा जान के वरहा डारी उठबैया चढ़ा दै छी कते खेबै कते बड़ा चलिए गेल कने चाउर देबै आ झपना कतऽ राखि देलियै सुरता नहि रहैया बूढ़ भए गेलहुँ गिरबो कर नाक पीठी दुखा गेलै केना भैया ई साइकिल चलबै छै थाह नहि लागै छै घरमे छै कि नहि छै कोइ आबै लए तऽ चलि एलियै अब नहि छै कोइ। भैया बाप रे बाप नमस्ते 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 और बहन ठहर गेल छै की बात बुझलियै अहाँ एतऽ एबै ताहि खातिर बनि ठनि कऽ आयल छियै महाराज और सब बोलू तब केना ये हाल खबर बहुत बढ़िया अहाँ अपन सुनो हमर तऽ एकदम जे चलैया देख जानते छियै हमर हम तऽ देखलियै घरमे कोइ नहि रहै तऽ हम कहलियै कोइ नहि छै से ए हमे ने बौआ ओन्नर रहियै यौ समझलियै ओन्नर रहियै वही ले बैठल रहियै ओतऽ बड नीक लागै छै आइ काल्हि हे इतना करके देखो तो प्यार भए जात बेकार में ओनंग करके प्यार देखै भए छियै गेलै तऽ। कहलहुँ बियाह करलियै तऽ करबे ने करलियै तऽ चलू ने अभी की भए गेल छै अभियो करे में कोनो नहि, दिक्कत छै नहि, की आब अखनी बहुत दिक्कत छै ककरो दिल तोड़ि कऽ हम नहि चाहै छी अपन दिल जोड़ी आब जकर रहियै तकर आब हम बीचमे की लेबै शक्कर तऽ चलू ने शक्कर छै आब अहाँ मेहमान एलियै बैठू ने चलू ने तऽ चाय नाश्ता करल जाय खिएबे टा करबै की ले खा के आयल छी से की? तऽ के भूखले आबै छै घरसँ? चलू तऽ खा पिया। भौजी कतऽ छै? अरे ओ तोरी के भौजी अभी हेबे देखै छी अभी भकर एमने। भौजिए छियै? भौजी, गोर लागै छी। ए आनंद बौआ, नीक रहू, नीक रहू। हाँ। केना छियै? बा, बड काम करै छियै नैहरामे। नहि, कनि अंगना छलै खोरै तऽ खोरै देलियै। की काम करबै? केना छियै? बहुत बढ़िया छियै। भैया भौजी। केना यऽ? भैयो ठीक यऽ। लियो लियो बा, खरे खरे कते भैयो बात ठीके करबै। ठीक छै, की कहब। चलू, लिअ, बैस पानी कऽ बात सानी करै कनि, छियै। दियौ चलू। भौजी, दियौ। चलू बैठब, चलू चलू। हे तऽ बोरा दियौ ने आनि कऽ बैसै लए। कुर्सी आओर की भेलै? ये कुर्सी सब, रुकू ना, आबू ने बैठो। ले, बैस बैसू बौआ, बैसू। भौजी। हँ, कहू ने। आयल रहियै नहि घुमैत फिरैत, बुझलियै ने, तऽ कहलियै कि जाइ छियै एक बेर भौजियो से भेंट करि लेबै, बहुत दिन भए गेलै। बड़ नीक। बैठू ने भौजी अहूँ। हँ, बैसै छियै, बैसू भौजी। माँ के बहुत सुनू मन ने। खराब भए। हँ, कहू ने। अहाँ आब देवर भौजाइ छियै तऽ बात करू, हम जाइ छी कुछ चाय नाश्ता के व्यवस्था करै छी। हेतै भौजी, हेतै। जाउ अहाँ, करि कऽ आनि दियौ। बैठू ने अहाँ, बैठल रहै छियै, नीक लागै अच्छा ठीक छै, लिअ अहाँ सब बात करू, हम आबै छी। बड नीक लेकिन अहाँके भौजी यऽ। हँ, हमर भौजी बड़ नीक छै। ओहोसँ नीक अहूँ छियै भौजी। हँ, हम तऽ छियै। हँ, तऽ की भेल मायके बौआ? मन खराब, जर लागल रहै छै की। आ भैया तऽ बाहरे बा काम करै छै, हमहूँ चलि जाइ छियै अपन काम पर, ड्यूटी पर, तऽ माँके खाना आर पकबैत देखै छियै, बड़ दया लागै छै। आब अहाँके कहलो नहि जाइ छै। हँ, ओ हमरा तऽ अहाँके छै, तऽ बूढ़ समाजमे सूढ़ छै, भेलै। दिन करतै तब जेतै, एक साल लागै छै। हँ। 6-7 महीना तऽ भइए गेल। कहलहुँ कि अहाँके, अहीँके कहै छी, नखन की कहतै लोकसभ। ओहिना एलहुँ बुझियौ चोराइए कऽ, कहलहुँ चलू घर। केना घर जेबै यौ बौआ? आ दुरागमन जे नहि भेल छै? तऽ नहि भेल छै तऽ की भेलै भौजी? अहाँ अपन घरके लोक छियै, तैँ अहाँके अपन नाहित कहै छी ने। आ लोग आओर की कहतै? आ लोक की कहतै? माय जे खाना पकबैत पकबैत कुछो भए जाय, मरि जाय, बोखार लागल छै, तब लोक की कहत? तब लोक बचा देत साउसके? हमर माइयो बाबू नहि यऽ घरमे, भौजी मात्रे यऽ। तऽ भौजिएसँ पूछि लेबै ने, कहतै चलि गेलै आनन्दके बौआ। कह बोलो भौजी, कहि देबै जे बोलो से जे मायके मन खराब रहै, ताहि खातिर धरफड़ेमे चलि गेलियै, तऽ नहि बजतै ने। किया नहि गेलियै यौ? दुरागमनसँ पहिले केना कऽ जेबै? की हेतै, चलू ने। हमरा तऽ जाइयोके मन होइए, नहियो जाइके मन होइए। अहाँके मन की कहैए भौजी, से कहू। अहाँके माय नहि छी? छियै ने। तऽ चलू ने। चलू तऽ चलू। चलू, भौजीके कहि दियौ बरू अहाँ। हँ, कहि दियौ। कोना गेलियै ये भौजी? हँ। एना आबू तऽ। कथी भेल? जाउ ने, अहाँ दू आदमी ओना गप करब। कहलू, कहलू की भौजी? हँ। ओ तऽ बुढ़ियाके मन खराब छै। हँ। जाय पड़तै। ओ आनन्द आयल छै हमरा लै लए। हँ। आ दुरागमन तऽ भेल नहि छै, केना करबै आब हम? तऽ आब देखू, आब तऽ हम कहनो भेलियै तऽ जानबे करै छै, घरके गार्जियन घरके गार्जियन होइ छै। आब ओनहो तऽ दुनू तरफसँ बात राखैके चाही। अभी तऽ मम्मी पापा नहि यऽ। आ माइयो बाबू जे खेत गेलियै। वही तऽ खेत गेलियै। आब हम कथी करू? हम बेकारमे अपना इजाजतसँ दए देब जाय लए तऽ हमरा पर खिसियेतै, हमरा पर गुस्सा करतै, कहतै मौगी महाके खतम छै, हमर बेटीके ई नहि भेलै, हमर बेटीके ई नहि भेलै, आब पठा देलकै। भौजी, छोड़ू बात सब, हम जाइ छियै, बुढ़ियाके बड़ मन खराब छै। हे ये, हम अहाँके कथी कहब, हमरा समझमे नहि आबैए। केना करबै हम ये? सुनू, एक काम करू, मम्मी बाबूजीके आबऽ दियौ, एकर बाद चलब तऽ नहि हैत? नहि ये, आब कखनी एतै नहि एतै, आनन्द बुआ बैसल छै। तऽ चलू ने, तऽ हम कहै छियै कि आबऽ दियौ गार्जियनके, तब लऽ जायब। चलू, हम जेबै, मन ठीक छै। खराब छै, कहियो अहीं। भेल भौजी? हँ ये बौआ, बात किया लिए। अहाँके सब गप भौजी कहिए देने हैत। सुनू बुझलियै? ने। कहू ने। आब मम्मी पापा तऽ घरमे नहि यऽ, अपना मन से लए जेबै, जानबे करै छियै, कथी मौगी हमर बेटी नहि भारी तऽ अहाँ भऽ एना गेल। कहब ने जे मायके बहुत मन खराब रहै, फोनो आर लगायल नहि लागल, तऽ बहुत मन खराब रहै तऽ चलि गेलै दुरागमन करै लए। हम दोसर दिन बना कऽ भैया आरू एबे करतै, फेर हमहूँ कुछो एबै। भेल तऽ नहि ने यऽ, तऽ केना कऽ लए जेबै? आ नहि भेल छै आ माय मरि जेतै तब तब दुरागमने आ बिहे करि कऽ की हेतै? बीमार छै। तऽ बोलू, कथी करबै तब? तऽ जाइ छी ने। आ ठीक छै, लिअ जाउ। हेतै। ठीक छै, लिअ। चलै छी तऽ, चलू भौजी। अयो हमरा तऽ डर होइए बौआ लोक की नहि डराउ ने कहतै लोग की कहतै हमरा आँय? तऽ जाइयो के मन होइए नहियो जाइके मन होइए ओढ़ना ओढ़ि लिअ साइकिल पर बैठ रहबै चलि जेबै चलू ओढ़ि लिअ नीक से हे चलू। भौजी हम फोन करब माय बाबू से बात करायब हाँ ठीक छै फोन करब बढ़िआँ से बढ़िआँ से जायब हेतै हेतै बढ़िआँ से जायब बाप रे हमरा टेंशन भए गेलै पता नहि चलि गेलै रे रामलाल ओहि खेतमे कहलियौ लार उठा ले गहूँम बुनबी ने हाल भागल जाइ छौ हमरा 10 टा हाथ छै क्या 10 टा हाथ छै हमरा कहै छौ तऽ हमरे लग बाप रे बाप हमरा तऽ नौकर बना लेने यही मगर अपन काम करै छी तऽ नौकर केना कऽ भए गेली हमही टा बेटा छियौ रो हाल भागि जेतै चल ने ओहि खेतके लार उठा लिअ गहूँम बुनबी ने बुनबै लार बान्हबै तब बुनबै अखनी नहि बुनबै हमरा ओते छुट्टी नहि छै जो तऽ हमरा टेस करे सकबै हमरा जब आबै छै तब गाय के कुट्टी हमरे लगबैत पड़ै छै गोहाली हमरे खर्रा पड़ै छै गोबर हमरे उठबऽ पड़ै छै नौकरी में रखनी 14 मन धान दै छै हमरा ए तू अपन काम छै तऽ तू कोनो नौकर छी आँय हमरे टा अपन काम छै अपने टा काम छै आओर कहि रही तऽ हमरे खबारै छै हमरे देखाबै छै कुट्टी लगा दे जूना ले चल खेत चल लार उठा लेबै सब लोग जोति लेलकै हँ तोरा खेतमे लार छेबे करू सब लोग के तऽ 4 टा सामान छै 10 टा सामान छै आब खेती ओकरे पूजा कए लेतै जकरा 10 टा सामान छै तकरे पुते हेतै खेती कयल ओहिसँ बढ़िआँ तऽ अखाड़े महीना नीक खाली रोपै टा पड़ै छै बाप रे धान काटऽ लार बना दान करऽ आलू रोपऽ पियाज रोपऽ गहूम बुना मरि जेबै गे मरि जेबै तऽ खेबो करै छी तोरे आर खाना मर खटै नहि छै तऽ ओहिना होइ छै मनो मन जे घर आबै तऽ एतै कतऽसँ खटबी नहि तऽ एकटा जे पेट फूला छोड़ा छौ उ तऽ अलबे डलबे में पार छौ वही छोड़ा बाप रे बाप सुखपालो भए गेल छै ओ तऽ। फोन पर जे बात करैत रहैया हमरा विचार से हमर बियाह से पहिने ओकरे कए देना छै मगर तू जेठ रहै तऽ कोना ओकर केना हम कए देबै रे पागल होइ गेली अङ्गनामे सब चबा हँ अरे छोड़ दे कुट्टी चल ना ले छोड़ ले ले छोड़ ले जा गौ मैं आगो ले चल। मारि देत गौ गौ ई मारि देत हमरा घरमे कहलिए रे छोड़ा फोन कराया एक बेर हमरा कनिया से बात करा दिया अखनी दली दिए ले वो आ जब कनिया के मोबाइल नहि हो तऽ फोन करला कर कनिया के मोबाइल नहीं छले ओकरा मोबाइल छै ना हँ, से तऽ ओकरा छलै संगमे इएह टाका मोबाइल छै सर तरुआ भुजवा खाइत हेतै हमर एकटा सर होइ छै महा गप्प कर हँ ओकरा से गप सप करैत हेतै हम बुझै छियै ना ओकरा आबैके मने नहि करैत हेतै गमना हेतै एलै ओकर दियर आयल छै लव धव छै नहि विदा कए देलकै तऽ ओकरा चलि एना चाही आब गेलै कि नहि गेलै हमरा तऽ थाहे नहि भेटै छै गेल कहू नहि हेतै ओ ओतै छै खाइ छै आ चौक चढ़ाटमे सार लए कऽ घुरबैत हेतौ आ तोरा खाली चल ने लर बने राम लो चल ने धान कटे तऽ ओकरे भरोसा रहबी उजारि देबी तऽ ले चल चल जूना ले चल बान्है लए जाइ कहाँ छी छै जूना घूघट टूघट नहि उठायब अपनी चलि एलियै घर लोग देखते कहते बिन बिदागरिये कानि लेलकै उतरू वएह तऽ चलि एलियै हँ भौजी हँ अहाँ गेटे लग ठाढ़ रहू बुझलियै हम मायके जाकऽ कहबै तऽ पानि लए कऽ आयत ला ने या कथी ने बीत तीत करे ने तऽ ओना लए कऽ जेबै माय खिसिया जेतै हेतै बुझलियै बौआ हेतै जाउ अहाँ। गेटे लग रहू एतऽ रहू भौजी हेतै हेतै भैया हाँ नहीं हैया ले चल चल जूना चल ली चल ले हम कहलिए नहीं थोड़ा नहीं गेल हेतै गज हक्का मारना पूरा चीज सब गज हक्का सटक जेतो जो ना हमरा जते पेरे के छो पेर ना टेम्परेचर चढ़ले रहै छ चल ने खेत रे चल ने तू जूना खेत कतऽ जे बना ले दिया तब जे दीद नहीं दिया भैया सुन न तैटा कर ने हम भनसा करै छियौ तोरा जोता दिहे माय माय गे जूना क्या के गे माय एक लोटा पानि ले न की भेलै अरे ला भौजी एलै आन लिए भौजी के अरे बाप रे बाप माय खुशी देखी न अरे भैया ले भैया भैया ये रे कोना ये रे अते रुको हम अरे तू ये ने राम बाप रे, लो। गो अरे बाप रे माँ गोर लागि गेल सबके। अरे वाह खूब नीके रह। हमे बाबा खुशी रहू गो। हे, कतौ गला मिलऽ लागै छै। केना चियै माय? चल घर चल। होय हो, की करै छी? चल न घर। कहै छलै माय, ये मन खराब छै की? हाँ, देख, चल, मन खराब रहे। काट गलल रे, निकल गेलै, काट निकल गेलै। काट नहि करल रे, मन जर लागल रहे ने तऽ दवाइ तवाइ भैया आनि कऽ देलकै। आइ गामे कनि मे। मन एकटी नीक भेलै तब खुरू खुरू करऽ लगलियै लोल खुरू। रे बाप रे बाप। कते खुशी छै से देखी लाइक। चल घर चल या। अरे पानि लग एक लोटा टांग धरी ने। कोन पाछे धरू? माइये धोइ देतै। चल। ला ना, हम धो दै छियै। चुप ने, कते कते बात लेल छै पर बेटा हमरा दही। चल। चलू, आब हम आबि गेलियै ने, आब नहि हेतै मन खराब, अपने काम कर। रे बाप रे बाप। तू कतऽ जाइ छी पाछू पाछू? तू घुर ना, बाप रे बाप करैया। आ तोरे कनिया छौ, तोरे कनिया छौ। की करबै हौ, जाइ छियै गोर भए कऽ बसाने गोर लगा देबै ने। आ तकर बाद एक बेर के नहि आबै हमरो बोले। जो गोर लगल कोन, जो ने वाला बैठ के ना, जो ने कुटी काट, जो ने गार बान्ह गार। अरे सुगा रे। खुश छी ने? आ जो। हमरे से तू हर समय झगड़ा करैत रहै छै। आब कहियो ने झगड़ा करबो, बाप रे बाप। रे भैया, हे हम देख न, हे सुन न, घरमे कोइ नहि रहे, तोहर सास ससुर कोइ नहि रह, बुझल ने? तोहर उ जे भौजी जे छ। हाँ। सरोजनी कहै छ, कथी कहै छ? अरे बाप रे, तिल बिकनी बड़ा काला रे दिमाग के रे। कारा बा बोली जे ओकर सुनबह, सुगे नहाइत बोली छै, बड नीक लगै। हम जेबै तऽ आब गप करबै। कनिया, आलू के भुजिया कए लिह, हैया एहिमे सब चीज छ। हे गे, एको दिन तऽ बैसऽ दही ने भौजी के। बाप रे, बैठ कर क्या लेतै लोग? गहूम बुनि लेलकै घरे। ई तऽ एके दिन में गमै पंडित बनि जाए। लार बान्है लए भैया, डॉक्टर हमर जाइ छियै लार बान्है लए, बुझलह? काल्हि से तू जाइ, चल माय, अपना आरके। कनियो कहै छै जे चलि जो। भैया। चल ना, तू चल। अंगने बराबर रे। हाँ, तू भैया अंगने में। अरे बाप रे बाप। भनसो करा देतै कि नहि करा देतै? करऽ देतै भैया भनसा, दू आदमी मिल कऽ कर लिअ। एते एते। ओना ओना जे फानै छी तू, बकलेल जकाँ नहि करिह, कनिया छै नीक, नहि तऽ भागि जेतै। जो ने। कतऽ देखा भाग? देखा दिअ, जे चीज भेटै से देखा अरे दिअ। बाप रे बाप, thank you thank you thank. जूना ले ना। लए ले। बाप रे बाप, हे। चल। अलहुई के जे छै रस भरी बना देबै। आब ले रे दूटा बोइ तहू ले आनी है। है जो ने, आ जब का कचरी बना देबै, नून एक रत्ती देबै, बुझलियै? हेतै। मसाला और देख मुइए। अरे बाबा गपिया से नीक लगै छै गो। एने बात घुरियो ने, एने बात, एने बात। अरे बाबू। हमरा भनसा करऽ दिअ ने। मेरो चुन गेलै। सुनू ने, हमर एगो आँच पजारि दै छी। हम क्या लेबै? ये रो, ये सलाह भर दै छियै, अहाँके हाथ झड़क जात ये। गो हमरा तऽ कखनी न मन छलै सुगा के मुँह देखी गो। रे तब हम गाय के कुटी लगा दै छी कनी, हमरा गाय बड़ प्यारा छै। हेतै हेतै, चल लगा दिअ। एक बेर देखी न मत तबियत। अरे बाबू जाओगे।